ओके, सब गोरा के जय मसीह। अहाँ सब ठीक ठाक हो से आशा करै छी। आइ के दिन अपना सब प्रभु के आराधना करऽ के लेल, प्रभु के वचन से कुछ सीखऽ के लेल और आत्मिक जीवन में अगाड़ी बढ़ऽ के लेल से एकटा एकठमन अपना सब जमा भेल छी। मंडली के लोक सब एकठमन जमा होनाइ जरूरी, बेर बेर जमा होनाइ जरूरी है। के लागि हमरा सबके अपना सबके सीखनाइ जरूरी है। नहीं सीखबै तो दूसरे कथु दिमाग में घुस जेतै, ताहि दुआरे सीखनाइ जरूरी है। तो अपना सब गोटे के बेर बेर जमा होइ छी से के एकटा उद्देश्य है। सब गोटे मिल कऽ प्रभु के आराधना करै छै से एकटा उद्देश्य है। ठीक है, तो अपना सब देख रहल छी अखनी पहिलो पत्रुस के किताब देख रहल छी। पहिलो पत्रुस के किताब जब पढ़ै छी हम अहाँ तो कथी पढ़ने रहियै कि विश्वासी सबके विश्वास के बचा के राखे के लागी बड़ा मुश्किल हो रहल है। ओहि ठमन के विश्वासी सबके जे पत्रुस जे क्षेत्र के विश्वासी के लिख रहल है ई पत्र, ओकरा से कहे अगर अहाँ एहि विश्वास के अगर बचा लेली तो परमेश्वर अहाँ के विश्वास के सराहना करत, परमेश्वर अहाँ के विश्वास के से आदर करत। बुझलिए, परमेश्वर से अहाँ अपन विश्वास के लेल से प्रशंसा पाबे। तो एही समय में जखनी हम अहाँ के हमरा के संघर्ष होइत रहे है तखनी कुमन जे हम अहाँ बिसराई के सामना बेसी रहे कि हम सब कथी छी, आत्मिक लोक छी। हमरा सबके बिसरक के सामना कथी रहे है, हम सबके छी आत्मिक लोक। आत्मिक लोक कथी करी है, शारीरिक बात के मतलब ओहि के लागी झगड़ा करने जाए। उ गाय पढ़ल के तो हमहूँ गाय पढ़ देबे से नहीं। हम सब से कोनो बात के आत्मिक रूप से ओकरा कथी करऽ पड़ले से जोखऽ पड़ले, तोलऽ पड़ले कि कथी भऽ रहल है, हमरा एकरा केना के रिस्पॉन्स करऽ पड़तै। तऽ बहुते गोटे सबके जे एहि संसार में देखबै झगड़ा होइ है, लड़ाई होइ है, केओ कथी कहै है तो कतऽ चलि जाय पटसी को बिना सोचना ही मुद्दा मामला में पंचायती में चलि जाय, दुनू भर से घाटा होइ है। लेकिन हमरा सबके एकटा बात बुझै छी, हमरा सबके न्याय करऽ वाला के है, हमरा सबके न्याय करऽ वाला परमेश्वर है। वो हमरा सबके साथे से पक्षपात नहीं होय देते। मे भी एहि संसार में जो छियै तऽ एहि दुनिया के लोग जकरा ला अधिकार है से हमरा अहाँ के जरूर से जरूर उ पक्षपात करते कर सकैया, करैत रहे। लेकिन जौ परमेश्वर के राज्य में और जहिया सिंहासन पर विराजमान यीशु मसीह जब जमे के न्याय करते ओहि समय में से हमरा अहाँ के अइया के पक्षपात कोनो मतलब के नहीं। ई जीवन कुछ दिन के है, हमर सब अनंत जीवन में चल रहल छी, सदा के लेल जीवन जिए के लेल हम सब चल रहल छी। ओहि में से जीवन जिए के लागी से अपना सबके परमेश्वर हमरा अहाँ के पक्षपात नहीं करे तेहन परमेश्वर के हम अहाँ पाबि लेने छियै। ठीक है, तो एहि विश्वासी के कथी कहे है, इससे पहले अपना पढ़ रहे है कि अहाँ सब से नाश नहीं होए। अहाँ सब कथी नहीं होए, के नाश नहीं होते, विश्वासी सब, यीशु प्रभु के विश्वासी सब कथी नहीं होते, नाश नहीं होते। के लागी, के लागी नाश नहीं होते, के लागी तो उ सब जन्मल है नाश नहीं होए वाला बिया से, परमेश्वर के वचन से, परमेश्वर के वचन से, यीशु के सुसमाचार के वचन से हमरा अहाँ के नया जन्म भेल है, हमरा अहाँ के नया जन्म भेल है। ताहि दुआरे से नया जन्मल लोक सब से आत्मिक वचन खाय के लेल, शुद्ध आत्मिक वचन खाय के लेल से कतऽ जाय के चाही, यीशु मसीह ला से जाय के चाही। अहाँ हमरा जीवन में परमेश्वर एगो उद्देश्य देने, परमेश्वर एक कथी देने उद्देश्य, बिना उद्देश्य के ने कए गो रात थाकि जाइ है, कए गो रात चर्च में अबिते अबिते कथी भऽ जाइ है, थाकि जाइ है। के लागी ओकरा मन में छुपल कतौ रहे है से हम विश्वास कर लेबै ने तऽ हमर कर्जा सधि जेतै, हम विश्वास कर लेबै तऽ हमरा फलित भऽ जायत, हम विश्वास कर लेबै तऽ हमरा बेटा भऽ जायत, हम विश्वास कर लेबै तऽ हमरा नौकरी भऽ जायत, हम विश्वास कर लेबै तऽ हमरा कथी भऽ जायत, कोनो रोग बीमार नहि होत। अहाँके स्वस्थ रखे प्रभु, बहुत बढ़िया, धन्यवाद। अहाँके बेटा देने है प्रभु, बहुत धन्यवाद। अहाँके कर्जा सधा प्रभु, बहुत धन्यवाद। लेकिन वही के लेल हमरा अहाँ एहि जीवन में से प्रभु के विश्वास नहीं केने छी, नहीं करऽ के चाही। प्रभु देलक बहुत बढ़िया, लेकिन वही के लागी माथ मुड़ा के से हमरा अहाँ विश्वास ही के विश्वास नहीं करऽ के चाही। ओहन विश्वासी सब से कुछ दिन के बाद में निराश हो जाए। कथी बुझलिए? कोन विश्वासी? जे यीशु कहबे नहीं कहने छै, प्रतिज्ञा नहीं कहने छै, अहाँ उ बात मांगे जेबै तऽ उ मिलक के संभावना नहीं। अहाँ रहि सकै छी, गलत संसार ने कोनो प्रभु के मान लेलक चलि आयल। तऽ बहुते गोटे से अहू चर्च में और जगह में भी अलग हर किस्म के आस कहने। हमरा अहाँ के परमेश्वर यीशु मसीह प्रतिज्ञा कहने है, अहाँ हम परमेश्वर के क्रोध से बचायल जेबै, पाप से, पाप के दंड से बचायल जेबै, और हमरा सबके से आसन यीशु जे रहते तही अगल बगल में अपना सब से रहबै। विश्वासी सब यीशु के जगह में परमेश्वर के दाहिना ओर के बैठल है यीशु मसीह। अपना सब से यीशु के अगल बगल कोनो ठमन से बैठल रहबै। जइया यीशु रहते तैया शांति है, जइया सब कथू जे है से हमरा अहाँ के प्राप्त भऽ गेल, जीवन पा लेने छी। तऽ ई विश्वासी सबके जे अपना सब पढ़ैत रहिए जे आत्मिक दूध के तृष्णा करे के चाही, आत्मिक दूध के तृष्णा करे के चाही। एना कऽ कऽ अहाँ सब अपना मुक्ति में से बढ़ि सकै छी। जे छुटकारा देने है प्रभु, जे जे अहाँ सबके हमरा सबके छुटकारा देने है, ताहि में हम सब आगा बढ़ि सकी। तऽ आगा जाइत जाइत हम सब कथी नहि होबै, निराश से नहि होबै, और हिम्मत बढ़ते जेतै। तऽ बहुतो गोटे विश्वासी के सुनित होबै, बहुत दिन से विश्वास करै छी, शुरू में बड़ी जोश में रहत, लेकिन जेना जेना विश्वास के दिन और बीतल जाइत रहे है, वो ओकरा में आ अविश्वासी में कोनो फर्क नहीं रह जाए। कथी में? चाल चलन में, बोली में, ओकरा जोश में। कहला कि ओकरा भीतर में परमेश्वर के वचन, परमेश्वर के आस, परमेश्वर के प्रतिज्ञा जे हमरा सबके महिमित आशा है, जे हमरा सबके जीवनदायी आशा है, जे बात के लागी हम अहाँ दुख कष्ट सहि रहल छी, लोक के गारि सुनि रहल छी, लोक सब बात सुनि रहल छी, तऽ ई बहुत एक लोक के भीतर में नहीं भेला के कारण से से वो खुशी नहीं है, वो आनंद नहीं है जे प्रभु देव जा रहा है। तो हम सब पढ़ने रहिए जे हम सब माने यीशु परमेश्वर के दृष्टिकोण, परमेश्वर के दृष्टि में स्वीकार योग्य चुनल गेल, ग्रहण योग्य, लेकिन मनुष्य के दृष्टि में यीशु केहन रहे? इनकार कयल गेल। मनुष्य के दृष्टि में यीशु इनकार कयल गेल। एहिमे लिखल है जे भवन निर्माण करऽ वाला सब जै पत्थर के ओ सब कहलकै ई भवन निर्माण में काम होय वाला लागे वाला नहीं है, ओकरा सबके फेंक, ओहि के फेंक देलकै। ओहि बगल में कथी भऽ गेलै, कथी कहै है से वएह पत्थर से लोक सबके ठेस लागि जाइ है। ओहि पत्थर से कथी भाई लोक सबके ठेस लागि जाइ। केकरा? दूटा बात है। 7 पद पढ़बै, 7 पद पढ़बै त कथी कहे है? यस कारण तिमीहरू जसले विश्वास गर्छौ। एकटा बात है, है अहाँ से बाइबल में लिखल, यस कारण तिमीहरू जसले विश्वास गर्छौ। वही विश्वासी के लागि येशू के है बहुमूल्य, लेकिन तर तर विश्वास न गर्नेहरूका निम्ति वह पत्थर, एकेटा पत्थर विश्वास करे वाला के लागि एगो चीज है, वह पत्थर विश्वास नहीं करे वाला के लागि दोसर चीज। वही नहीं तो कही है से विश्वास नहीं करे वाला के कथी भयतै से वो पत्थर में लोक सबके ठेस लागि जाते। वही पत्थर में लोग सबके ठेस लागि जाते आ ओहि पर गिर पड़ते ओ सब। किनकि तिनीहरू अविश्वासी के बारे में गरे वचन उल्लङ्घन गर्छन् र लोट्छन्। तिनीहरूका निम्ति यस्तै हुन तोकिएको थियो। केकरा लागि? अविश्वासी के लागि एहने होय से पहिले से निश्चित कयल गेल रहे। जे विश्वास नहीं करे है से यीशु मसीह वाला पत्थर में कथी हो जाए? ठोकर लाग जाए, ठेस लाग जाए। ठेस लग कथी हुए? दुखाई है, मतलब अलग किस्म के दुखाई हुए है ठेस लागे वाला में, हैं? फरक किस्म के दुखाई हुए। लेकिन ई भगल केकरा लागि? ई अविश्वास है। कहे तर विश्वास गर्नेहरू तिमीहरू अहाँ सब कति कहे? 9 पद में कति कहे? पढ़ी देखू त। तर तिमीहरू त चुनिएका वंश। केकरा कहे है? विश्वासी के बारे में कह रहे। विश्वासी सब के है? ई विश्वासी सब चुनिएका वंश। अहाँ हम विश्वासी अगर छे से चुनिए को वंश, राजकीय पुजारी गिरी, पवित्र जाति, परमेश्वर का निजी प्रजा। ई बात अहाँ सब सुनने छियै कि नहीं सुनने छियै? ई बात कतौ सुनने छियै? नहीं सुनने होबै, हमरा बुझाइ है। केला कि नहीं सुनने होबै तऽ बाइबल में पढ़ै छी, बाइबल में लिखल ई बात। जँ परमेश्वर पुराना करार के समय में माने मिस्र देश से इजरायली सबके निकालि के लबै है सिनै पर्वत लग, बहुत बाहुबली पकड़ कऽ अपन सामर्थ्य से निकालि के लबै है, ओहि समय में परमेश्वर इजरायली सब जोड़े करार बने हैं। ओहि समय में इजरायली सब जोड़े कथी बने हैं? करार। वो करार केहन रहे है? शर्त वाला करार। अहाँ अगर हमर पालन करब विधि सब तऽ अहाँ के हम आशीष देब। विधि पालन नहीं करबै तो देव आशीष नहीं, श्राप देब। बुझलियै? श्राप भए जेतै। ताहि दुआरे पुराना करार के लोक सब भले सीरियस रहे, लेकिन करार के एक लक्षण है, पुराना करार के चिन्ह जेका से नया करार में सेहो आबि रहल है। हालांकि नया करार निशर्त है, नया करार में कंडीशन नहीं है, लेकिन चिन्ह दिखा रहल है। जेना परमेश्वर पुराना करार में अपन करार के लोक सब कर रहे, अहाँ हमर चुनल वंश छी। अहाँ सब के छी? इजरायली सब कहने रहे, अहाँ सब राजकीय पुजारी सबके समाज छी। केकरा कहने रहे? इजरायली सब कहने रहे। अहाँ सब पवित्र जाति छी, और जाति जी का नहीं छी। अहाँ सब परमेश्वर के निजी प्रजा छी। के कहने रहे? परमेश्वर कहने रहे। केकरा सबके? कखन के समय? जब करार बनाए है तखन के समय। करार बना से पहले ई बात नहीं कहे। अपना सब ओहि करार के लोक सब छी। कोन करार के? पुराना करार के नहीं, नया करार के। अपना सब पुराना नया करार के लोक सब भेला है। कारण से कथी कहे है से उद्देश्य है, ओकरो सब उद्देश्य रहे बिसरा गेल। उ सब या अपना कथी कहे है, हिंदी में कहे याजकों का समाज। अहाँ याजक नहीं छियै, याजक के समाज। समाज में कथी है? बहुते गोटे में रहे याजक। याजक के अपना सब कथी छियै? याजक के समाज, पुजारी के सोसाइटी, ग्रुप ऑफ प्रीस्ट। अहूँ पुजारी परमेश्वर के, अहूँ पुजारी छियै, अहूँ पुजारी छियै, सब गोरे कथी छियै? परमेश्वर के पुजारी। पुजारी सब मिलकर से ओहि परमेश्वर के से आराधना करै छै। अपना सब कहे है राजकीय पुजारी गिरी माने होय है, हिंदी में लिखल होते से याजकों को समाज है ना, राजपदधारी याजकों का समाज। हिंदी में याजक है पुजारी, पवित्र जाति। अहाँ हम से एहन लोक सब छियै, है ना। तो कथी कहे अगाड़ी? ओ परमेश्वर अहाँ सबके अंधकार सँ अचम्म के ज्योति में निकालि कऽ लेने है। अहाँ सब कतऽ रहिए? अंधकार में। ओहि अंधकार से हमरा अहाँ के ज्योति में, केहन ज्योति? उदेक। उदेक माने होइए अचम्म के, वंडरफुल, आश्चर्यजनक ज्योति। परमेश्वर के ज्योति में हमरा सबके से लाइव देने। कथी लिखल है आगाँ? अही द्वारे लाए लगल है ताकि ताकि तिमीहरू वहाँका आश्चर्यपूर्ण कार्यहरूको घोषणा गर्न सक, परमेश्वर के गुणगान क सकी। यहाँ अलग अलग गुण भेल परमेश्वर के हम अहाँ से गुणगान क सकी। आ ओहि परमेश्वर के अहाँ जे परमेश्वर के चिन्हने छियै, आब अहाँ देखियौ केहन केहन बाहुबली काम केने है, सामर्थ्य काम केने है, केहन केहन जे अचम्म अचम्म काम केने है, कऽ रहल है, करऽ वाला है। आब उ सोचि कऽ के लागि एक बेर अहाँ हम दूर रही परमेश्वर से, आब लग हो गेल। एक बेर परमेश्वर के अनुग्रह, परमेश्वर के कृपा पैने व्यक्ति हम अहाँ नहीं रही, लेकिन आप कथी कहे है से परमेश्वर कृपालु है, से स्वाद पैने से लिखल ने अपना सब पढ़े रही है से 3 पद में, किनकि प्रभु कृपालु हुनुहुन्छ भन्ने कुराको स्वाद तिमीहरूले पाएका। वह बात कही 10 पद में, एकपल्ट तिमीहरू प्रजा थिएनौ तर अब तिमीहरू परमेश्वरका प्रजा भएका छौ। एकपल्ट तिमीहरूले कृपा पाएका थिएनौ तर अब तिमीहरूले कृपा पाएका। आ हम सब केहन लोक सब छी? परमेश्वर सँ लोक सबके भी हम सब कथी करबै? लोक सबके सेहो हम सब कथी करबै? कृपा करबै। हम सब पापी अनुग्रह सब बचायल गेल छी, ताहि दुआरे हमरो सबके दोसर गोरा पर कथी करैके चाही? अनुग्रह करैके चाही। हम सब कृपा पैने लोक सब छी तऽ हमरो सबके कथी करैके चाही? लोक सबके कृपा देखाबैके चाही। तऽ हमरा सबके उद्देश्य एकटा है, हमरा सबके कथी है? परमेश्वर देने है एकटा उद्देश्य। अहाँ हम पहिले चुनू हम के छी, अपने आप के चुनू। खाली विश्वासी के बुझा गेल कथी से हम विश्वासी छी, ओहि से बेसी उ नहीं चिन्ह सके है ओकरा जीवन काल में। विश्वासी बेसी से बेसी हम भेड़ा छी। अहाँ के छी? अहाँ छियै चुनल गेल वंश। उ वंश कुरहरि के लोक सब नहीं छियै, वंश कुरहरि के लोक सब केहन लोक छी? चुनल गेल वंश के लोक छी अहाँ। राजपदधारी याजक पुजारी के समाज। राजपदधारी माने जे किंगली राजा के घर में से पूजा करे वाला, करावे वाला। सब अपना सबके देश में राजा छलै पहिले, तऽ सब पुजारी ओहि घराना के नहीं बन सकै छलै। जे राजा के घर में मतलब राजा के पूजा करबै छलै तेकर हटले किसिम के कथी छलै? ओहदा, हटले किसिम के ओकर सम्मान, व्यवहार अलग किसिम के। तऽ हम सब कथी छी? वही परमेश्वर के, उ परमेश्वर राजा से होय, वही राजा के हम सब कथी छी? आराधना करऽ वाला, पूजा करऽ वाला पुजारी। अकेले अकेले नहीं, कथी छियै? पुजारी सबके समाज। समाज ई चिन्ह पड़ले हम के छी? चुनल गेल वंश, राजपदधारी, याजक के समाज, पवित्र जाति। केहन छी? आ एहि दुआरे व्यवहार केना करऽ चाही अपना सबके? अहाँ हम पवित्र जाति छी तऽ व्यवहार केना करऽ के चाही? पवित्र जगह के अपवित्र जगह? तऽ हमरा अहाँके व्यवहार, हमरा अहाँके बोली, अहाँ अगर राजपदधारी राजा के, सर्वोच्च राजा के अगर अहाँ पुजारी छियै तऽ अहाँके केहन बनि कऽ रहऽ के चाही? आत्मिक रूप से तैयार रहू, है ना? अहाँ केकर लोक छी? परमेश्वर के लोक, परमेश्वर के प्रजा छी। राजा के प्रजा होय, प्रजा कथी करी है? हर समय अपन राजा के भक्ति में, राजा के जय जयकार में से रहे लागल। वो अपन राजा के गुणगान, गुणानुवाद करके अपना सबके उद्देश्य देने है परमेश्वर। से हम सब कथी कर सकी, ओहि परमेश्वर के आराधना कर सकी, हम सब ओहि परमेश्वर के अलग अलग जगह में गुणानुवाद कर सकी। हमरा सबके एकटा उद्देश्य, हम सब एकटा उद्देश्य पहिने छी, हम सब एकटा ओहने नहीं छी। हम अहाँ सतावट होइत रहे है, लोग दुख देते रहे है, तखन कथी भेट रहे है कि हमरा कोई नहीं है, हमरा हमर पचा कोई नहीं है। वो सोच लागल, ओहि बात के साँचो के रियलाइज करे लागल जे हमरा वास्तव में से कोई नहीं रहित त आइत ने, हमरा कोई नहीं है, न रिलेटिव है, न बाप, न मतायर, न कोई न कोई, मतलब ओकरा बुझाइत रहल हमर समाज में कोई नहीं है। ई बात बिसरा जाय है, बिसरा जाय है कि हम के छी, परमेश्वर के प्रजा छी, हम छी पवित्र जाति, हम ओहि राज पदधारी पुजारी के समाज में के लोग छी। अहाँ अकेले नहीं छी, अहाँ चुनल गेल वंश छी। चुनल गेल वंश के मतलब यह होय है कि परमेश्वर ओहि वंश द्वारा कोनो बड़का काम से करत। परमेश्वर अब्राहम के चुनने, परमेश्वर कथी करे है, अब्राहम के चुनने रहे। कथी भेलै, परमेश्वर अब्राहम के चुनने रहे। बहुते माने अब्राहम के बेटा बेटी सब संतान सब आरो सब जैसे शाखा संतान सब बहुते गलत काज केलकै, बहुते बेर त परमेश्वर सबके सजाय दऽ कऽ तोरा सबके जे से ऐजे सब भाग, बहुते सजाय देलकै। लेकिन कथी कहलकै, अब्राहम के हम चुनने रहियै तै कारण से तोरा सबके कथी कहै छै, मात्रे हम कथी कर रहल छियौ, दया देखा रहल अब्राहम के वंश के कारण। अहाँ हम से यीशु मसीह में चुनल गेल वंश, परमेश्वर अहाँ हमरा वंश में भी आवे वाला आत्मिक वंश के अहाँ के हमरा के परमेश्वर छोड़ा वाला नहीं भ सकैया। अहाँ के व्यक्तिगत परिस्थिति चल रहल है तखनी अहाँ के कोई सहायता सहायता करा लागी नहीं आवे, लेकिन अहाँ पुकारियो परमेश्वर के पुत्र मसीह अहाँ के साथ में हर समय, हर समय अहाँ के सहायता करे के लागी, अहाँ के उत्साह देवे के लागी। लेकिन अहाँ के परमेश्वर के लाइन में, परमेश्वर के मार्ग में, परमेश्वर के देखाल रास्ता में चले के लागी निर्णय लेवे पर, चाहे वो मार्ग वो परिस्थिति कतबो कठिन होय। अपना सबके उद्देश्य त ई कखनी नहीं बिसरि सकै छियै। हम सब वचन के दूध पीबै त एहन बात सब दिमाग में से एतै। संसार के दूध पीबै, सांसारिक फिलोसफी पीबै त सांसारिक फिलोसफी के बात हमरा अहाँ के जीवन में से बढ़ लागल। त संसार के फिलोसफी के बाइबल में कही खोकरो बोलो है ने धोइद, बाहर से बड़ी मोट है आ भीतर में वो जरना जराबे से बेसी कोनो काम नहीं हुए, कोनो कोनो सामान वही काट से नहीं बना सके जैमे धोइद होय, कोनो काम के नहीं। एहि संसार के फिलोसफी, दर्शन शास्त्र देखने बढ़िया, फैंसी, अट्रैक्टिव, हाँ, ये होय के चाहिए, लेकिन वो कथी है, होलो है, खोकरो है। लेकिन हम अहाँ वचन के दूध पीने दरहो व्यक्ति, दरहो विश्वासी बन कऽ से ई बात हमरा अहाँ के बुझला कहि रहल है कि अहाँ के विश्वास बहुमूल्य है, अहाँ के विश्वास बहुमूल्य, अहाँ के विश्वास के ऊ परमेश्वर आवला दिन में प्रशंसा करऽ वाला है। तो दुआरे ऊ विश्वास के बचा कऽ राखू, वचन के दूध पीऊ आ मुक्ति में से बढ़ित जाओ। अहाँ जेना परमेश्वर के दृष्टिकोण में यीशु मसीह ग्रहण योग्य चुनल गेल बहुमूल्य रहे, तहिना अहूँ हमरा के कथी करे के है, ई देह के कि हमहूँ ग्रहण योग्य छी। केकरा में? यीशु में हमहूँ बलिदान के योग्य छी। यीशु में, यीशु के पहिन के, यीशु के पाक, यीशु में सब कथू अहूँ परमेश्वर में ग्रहण योग्य छी, अहूँ चुनल गेल छी, अहूँ बहुमूल्य छी। अपने आप के एहि ढंग से देखू, ई नहीं कि संसार अहाँ के देख रहल है ई व्यक्ति तो काम लागे वाला नहीं है, ई व्यक्ति धर्म परिवर्तन करे खाली, ई व्यक्ति जही से मतलब अनेक अनेक लालचना सब से लगबैत रहे, हमरा अहाँ के हृदय के दुखित करबैत रहे। लेकिन एहि सबसे होय पड़लै कथी, हमरा के निकलि कऽ ई बात बुझू, ई बुझ नहीं रहू, बिसरू नहीं। आय होय काल्हि होय परमेश्वर परमेश्वर के आगमन, परमेश्वर के पुत्र के आगमन होना अवश्य है। वही दिन तक अपन विश्वास के बचा कर से रह गेलियै। तऽ हमरा अहाँके निश्चय जे उद्धार और मुक्ति में लागी हम अहाँ बढ़ि रहल छियै, एहि संसार के बात सहि रहल छियै, ओ जरूर से जरूर कथी कऽ लेबै से पार कर। ठीक है, तऽ अपना सब एहिठाम लोक सब अपना सब कथी गने है, एक लोक से नहीं गने है, खेला नहीं गने है, से अपना सब दोसर खाता नहीं पढ़ब, अगाड़ी पढ़बी तो लिखल है, अहाँ सब पढ़ो के अपना सबके ये लोक नहीं निमन गने, मतलब एक परदेसी बुझे, ई विदेशी है, अपना सब धर्म विदेशी कह देना अपना सबके बुझलिए, तो धर्म विदेशी लेवे वाला आदमी विदेशी भऽ गेलै ने। तऽ आब अपना सब प्रार्थना करै छी बात सबके लागी से प्रभु हमरा सबके आवे वाला समय विश्वास में और मजबूत बना दिया। आवे वाला समय हम ई बात बुझ के जीवन जिए चाहे छी कि हम परमेश्वर के चुनल गेल लोग छी यीशु मसीह में, हम पवित्र जाति छी यीशु मसीह में, हम परमेश्वर के निजी प्रजा छी यीशु मसीह में, हम परमेश्वर के राजपदधारी याजकों के समाज छियै यीशु मसीह में, और हम सब अंधकार से ज्योति में लायल गेल छियै, उदय के ज्योति में, अचम्म वंडरफुल लाइट में लायल गेल छियै कि हम सब ओहि परमेश्वर के महिमा प्रकट कर सके, आश्चर्यपूर्ण काम सबके घोषणा कर सकी, लोक सबके कहि सके कि यीशु मसीह एहन परमेश्वर है, यीशु मसीह एहन चमत्कारी, एहन गुण वाला, यीशु मसीह में एहन किस्म के सामर्थ्य है, लोक सबके हम सब बता सके।